भारत नेपाल सीमावर्ती निवासी सबके लेल खुशखबरी। जयनगर से सीतामढ़ी होइत रक्सौल तक या रक्सौल से सीतामढ़ी दरभंगा झंझारपुर होइत होइत सीधे जोगबनी तक ट्रेन चलत। जी हाँ, तो जेना कि अपने सब ज्ञाते हैत कि जयनगर से सीधे सीधे सीतामढ़ी आ रक्सौल तक के लेल कोनो ट्रेन नहीं छल। तेनाहिए रक्सौल से सीतामढ़ी दरभंगा झंझारपुर होइत जोगबनी तक सेहो कोनो ट्रेन नहीं छल। तो आब ई ट्रेन आबि गेल। आ ई ट्रेन अयलासँ चंपारण, कोसी आ मिथिलांचल एक साथ जुड़ जाए। संगे जे नेपाल के सीमावर्ती के निवासी है उनको सबके फायदा हैत, किएक तो एहि ट्रेन से जतेक स्टेशन जुड़ल जाइए लगभग सीमावर्ती में भारत नेपाल के सीमा पर, जेनाकि जोगबनी, जयनगर, सीतामढ़ी आ रक्सौल सब भारत नेपाल के सीमे पर, तो एहिसँ नेपाल निवासी के सेहो फायदा है। चलू आब एहि दुनू ट्रेन पर कनि विस्तार से चर्चा कर रहल छी। तो पहिले जयनगर से रक्सौल के बीच चलऽ वाला ट्रेन पर चर्चा कर जा रहा है। जयनगर से ई ट्रेन भोर में 3:45 पर खुलत या राजनगर, मधुबनी, पंडौल, सकरी, दरभंगा, जनकपुर रोड, सीतामढ़ी, घोड़ासाहन होइत ई ट्रेन 9:30 पर रक्सौल पहुँच जायत। तेनाहिए उम्हर से फेन रक्सौल से साँझ में 6:40 पर खुलत आ जयनगर में 2:30 बजे भोर में पहुँच जायत। ई गाड़ी प्रतिदिन चलत। आ एकटा फास्ट पैसेंजर ट्रेन रहत आ ई सप्ताह के 7 दिन चलत। आ एकर राइक सेहो मुहैया भ गेलै, रेल मंडल के एकर राइक मिल गेलै, जह दिन में एकर उद्घाटन भ जायत। आब चलू दोसर ट्रेन पर चर्चा कऽ लै छी, जे कि रक्सौल से जोगबनी के बीच में चलत। जोगबनी से रक्सौल के बीच में चलऽ वाला ट्रेन अखन सप्ताह में 2 दिन रहत, सोम दिन आ बृहस्पति दिन। ई जोगबनी से राति 11:45 पानी 11:45 बजे राति में खुलत आ जोगबनी से फारबिसगंज, ललितग्राम, सरायगढ़, झंझारपुर, सकरी, दरभंगा, सीतामढ़ी होइत दिन में 11:55 पर रक्सौल पहुँच जायत, यानी 12 घंटा में लगभग ई रक्सौल पहुँच जायत। तेनाहिए उम्हर से दिन के 12:40 पर रक्सौल से खुलत आ ई राति में 10:30 पर जोगबनी पहुँच जायत। तो ई ट्रेन लगभग लगभग भारत नेपाल के सीमा पर दऽ चलत आ ई मिथिलांचल, कोसी आ चंपारण के एक साथ में जोड़त। बीच में ई दरभंगा के तरफ एहि दुआरे चलि जाइए, जेनाकि रक्सौल से खुलला के बाद सीतामढ़ी के बाद दरभंगा चलि जाइए, फेर बॉर्डर के तरफ जाइए। अगर सीतामढ़ी जयनगर होइत लाइन के जे घोषणा कयल गेलै ओ अगर बनि गेल रहैत तऽ ई पूरा पूरा भारत नेपाल के सीमे पर होइत चलैत। लेकिन देखऽ वाला बात है कि जयनगर सीतामढ़ी रूट पर कहियो ट्रेनो चलि पबैया या बनिओ पबैया कि नहि पबैया या कि कागजे में रहैया, मुदा अखन ई ट्रेन चल तो जरूर खुशी के बात है। अपने सबके जानकारी केहन लागल कमेंट करके बतायब। नीक लागल तो वीडियो के शेयर अवश्य करबै। जय मिथिला, जय मैथिली।